ऐसे बैसल छियै? हँ, तऽ कतऽ जाउ? तऽ एहने माथा पहा धऽ कऽ बैसल रहबै कि जे काम है ओहिमे लगबै? काममे लगै छियै, टाइमे नहि दै है। टाइमे नहि दै है तऽ ओकरा कथी जाइ है? ओकरा नाम पर जमीन जथा कऽ देले छै तऽ ओकरा कथी जाइ है? हिसाब बारी करो नहि करो, ओकरा कोनो मतलबे नहि है। आ जेकरा पर पड़ली तकर ने, जेकर जमीन घेराली तकर ने, ओ तऽ चाहबे करी जे ओ सब कहियो ने फरियाबे हमरा जोरे। आब कहै छी तऽ टाइमे नहि दै है। आइ काल्हि करी, आइ काल्हि करी है। जाइ छी दूरा पर तऽ कहै छी चलि गेलै दोसर काममे। नहि तऽ ओकरा होई तऽ एना करू ने, नहि जब सुनी एना कऽ तऽ दूगो आदमीके बैठाउ आ ओहि बीचमे सारा चीज कहियौ। ओ अपने जबरदस्ती बतियाइ लगी है। जबरदस्ती बतियेतै एना थोड़े। आब कते दिन अथी करतै? ओकर तऽ जेना आइयो जेना के भेलै। टाइम देने है, वही दुआरे सोचे छी कि ओकरा से कोन हिसाब से बात करू। कोन हिसाब से बात करबै? जेना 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 भेलै तेना तेना ओकर पाइ कौड़ी देने छियै आँय? हाँ, पाइ कौड़ी देने अपना छियै। सबके हिसाब से ओकर पाइ पूरा भऽ गेल है। भेलै हमरा कि? तऽ बुझाइए ब्याजो पूरा दिया गेल है। सारा चीज भऽ गेलै। हम लिखले छी हम की। हँ, तऽ आब ओकरा कहियौ जे हिसाब बारी एना करू ने, टाइमो है आइके। अब उहे सोचि रहलियै कि हम जबी तऽ की कहबै, नहि कहबै, केना करबै, बल्कि हम जेबे करै छी ओकरा दूरा पर। जाउ ने, घर ही जाउ, एम्हर ओम्हर नहि करू, घर ही जाउ आ कहियौ जे हिसाब बारी कर आ फरियाबऽ कहि। आब कते दिन हम झेलियौ? हटू, ठीक है। हमर बात जमीन अथी कर दे। ठीक है, ली। आब कते दिन एना बैठल रहबै आ? जाउ अहाँ, खाना ताना बना के रखू, हम अबै छी ओकरा से भेंट कइने। लू, आ बढ़िआँ से अहूँ खरियार के अथी करब। अहूँ तऽ तेहने छी, जे करक तही में हँ हँ मिलबैत रहै है। हो अमर भाई, अमर भाई छा घरे हो? के छा हो? ओ हम छी। असगरवा बुझाइया। हाँ। कथी कहला? हो, कथी कहब? बैसा, उ एक गो कुर्सी, बैसा नीचे में। हो अमर भाई। हाँ। तू हमरा पैसा देला। हाँ। हम अपन काम चलेली। से तो है। आ जेना भेलो तेना हम धीरे धीरे 20, 25, 50 करके तोरा हम देलियो। अब हमर जमीन फिरता कऽ देता कि हम अपन कोनो आय उपाय सोचती। हाँ। आय हिसाब बारी कऽ लेता। है, कोन हिसाब बारी आ कोन पैसा तू देला? आय हो, पटक पटक तोरा हम पैसा देने छियो आ केहन बात तू कहै छो? कहिया कहिया देला? हौ, एहन बात नहीं बोला हो। है, मुंह समार के बात करा ना। प्रत्येक महीना में तोरा हम 20, 25, 50 देना हो जो 40 कऽ के दै छियो। है, प्रत्येक महीना में तू कहिया देला ढोबा? के जाने छे तू ढोबा देला? हे, कहि दै छियो, ओते जोर से नहीं बोला, पैसा नहीं देना देना है, छियो। तो तू हमहू कह दै छी तू ओते जोर से नहीं बोला। कहिया देला चुपचाप पैसा? हमर हिसाब बारी करा, जमीन फिरता करा। है, कौन हिसाब बारी, कौन जमीन? है, तोरा पैसा नहीं देने छियो। नहीं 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 नहीं, कोनो पैसा नहीं ठीक देने नहीं छियो। होता कहि दै छियो। ए, तू ठीक नहीं होता। ए? हमरा घर आबि के ना नहीं बजा बोले। घरे आबि के गलती उल्टे चोरे उल्टे सीना जोरी। ए, उल्टे चोरी सिलटा चोरी। नहीं नहीं, तोरा पाई देने से तोरा पाई नहीं देने छियो। कहिया देला तू पैसा? हाँ? प्रत्येक महीना में पैसा दै छियो। कोनो महीना नहीं देला पैसा तू। देखा हमर भाई, ओना बेईमानी नहीं करा। ए, हमहू कह दै छी तू ओना फाटल मुंह जकाँ नहीं बजा। ए, फाटल मुंह कथी के बाजै छियो? जमीन हमर फिरता करा। कौन जमीन? आ कहि दे तो ठीक नहीं होता। ए, हम तोरा कह दै छी ठीक नहीं होता। तोरे से लोग कमजोर नहीं है। ए, तो तोरा से कमजोर नहीं धनी है। मनी छै त अपने घर में रहबा। हाँ, तो तू अपना घर में जा, हमरा द्वार पे आबि के झगड़ा नहीं झगड़ा करा। नहीं करी जो हमर जमीन फिरता करा। कौन जमीन? को अरे बाकी जे जमीन तोरा नाम पर हो से जमीन। हम नहीं जानै छियै। कथी? हम नहीं जानै छियै। ए, नहीं जानै छियै, अपने वाले दूगो आदमी के बैठाबो हम। हे, त जाने बैठावा ना, कथी कहले? कहि दे जो साफ सिखा नहीं करा। रोब। बुझला कि ना? धक्का मारै छौ तू। धक्का के कथी बात है? तू कथी समझी छौ? कहि दे जो ओना नहीं करा। तू समझू कथी? देखबा तू। हाँ, देखबै। देखो कहि दे जो हमर भाई ठीक रह करी जा तू। ए, तो गरीब आदमी के तू बेईमानी करके ठीक नहीं करबो। तू ठीक नहीं कर जाके हमरा पर आरोप लगबै छै कि तू दूसरा महीना हे, में ढोबा देबे। बेईमान आदमी के बेईमान छा। कथी के बेईमान हो? सब चीज के बेईमान। ओहने बेईमान नहीं, ई काम बेईमानी करते करते दिन जातो। कह दे छी हमरा दूरा पर से चुपचाप हमर हिसाब बारी करा। कथी के हिसाब? कुछो के जा एहिठाम से, जा। कह दे के धक्का नहीं दा। ए, तू धक्का नहीं दा। कथी? कथी के हिसाब है? कथी हिसाब? दे दूरा पर से, दे। कथी कथी हिसाब है? कथी हिसाब? हमरा घरे आबि के उनटा हमरा झगड़ा करत कहा त लोल फोड़ देलक ये। एक सन सन आदमी के त हम रुका ना, आइ दिन से जे तोरा देख लेले ना हमरा घर जा तोरा पहिना त कट्टी कट्टी काटि देबो। कते देर भऽ गेलै गेला, कथी भेलै बातचीत से समझमे नहि आबै, एखन तक लैबो नहि एते खा पी ले। सार नहीं तर बेईमान नहीं तर। चलि एलियै। सार कुत्ता नहीं तर बेईमानी पे उतर गेल है सार। कथी भेल? कथी कहै लगा? कथी भेलै? मारे मारपीट भेलै, बेईमानी पे उतर गेलै। कहै छी तोहर कोनो पैसा न जानै छियौ, न तोहर जमीन जानै छियौ। ऐसे कहै है? से कहै छी, डायरेक्ट डिजाइन बेईमानी करै छै। हम जानै छलियै उ एक ना एक दिन ओहने करतै। सब नीमन ला कैली तऽ खराब भऽ गेली तऽ हम की जानी कि हमर नसीबे खराब है। तो देखलिए वो जे व्यापार केली से टूल भ गेला, जे जमीन से बतल से चल जाते। अपने मने चल जाते अगर नाना देते जमीन। आ जे ने करे छी से दारू पी के चिकन ने कहाँ कोनो काम धाम के सोचे छी, आ दारू पी के हम ऐसा करेगा वैसा करेगा आलूआ करेगा कटहर करेगा, भेल ना अब नतीजा। अहाँ हमरा ओते पीत नहीं लड़ा, बुझली कि नहीं? पीत नहीं लड़ा, अखन तो ओरे पीत लड़ है, आ दारू पीला तो सट्टम सट्टा रहे, बुझाइ जे एक दोसर के रह तू सब घर में, घर में रही। रह तू सब घर में। चिकन बात कहै छी तऽ कटकटा के लगे है, पियल में तऽ कथु के होशे नहीं रही है, बुझाइत रहे जे हम कत्ता अथी के अथी चलायब, हम पड़ल ना आब हम करते रहते ना जे करते भने बेईमानी कऽ लेलकै, इहो घर चलि जेतै। हाँ बोला ना हमर भाई। तू टेंशन के लै छै, तोर जमीन हम फिर से कऽ देबो ने। हाँ जमीन तो छोड़ ना, जमीन के बात तो तू फिरता कह देबा, कोनो बेईमान आदमी थोड़े तो हम बेईमान थोड़बे थोड़ छी। नहीं तू धोआ देने चाहे हमरा याद है ना। हाँ तू धोआ, आ तू हमरा एहन मुसीबत में काम देला वो हमरा याद है। क्यों नसगरबा? कहा ना। आप तोरा कते रुपया चाही? कै लाख? हमरा ओ हमरा तो कथी ओ बिजनेस व्यापार शुरू करे लागे कि ना, हमरा फेर उठवा चाहे, मुदा तू था ना तो हमरा टेंशन नहीं है। हम देबो, टेंशन नहीं कर, चल। रे भाई केहन पतित आदमी है, 1-1.5 साल पहिने तकरा छलै जेल में धऽ देने, खेत बेईमानी कऽ लेलकै, ढोबा बेईमानी कऽ लेलकै, बिजनेस व्यापार में घाटा लगा के बिलटा देलकै, से आदमी दारू फेन पाछू पाछू ओकरे जने जाइ जाइ छी। हम भौजी के कहक लागी। ये भौजी, ये भौजी, ये कतऽ छियै? कथी भेलै ये? दूध के छाती दुखा गेल। ये कथी? बैठू बैठू, कथी भेलै? केला हकमे छियै एते? एक बड़ी बड़का भारी बात देख लेलियै। कथी? ये कथी देख लेलियै जे बड़का भारी बात भऽ गेलै? ये उ जे अहाँके जे खेत पैसा से बेईमानी नहि कर लेने रहै। हाँ। 1 साल पहिने आ भैया के जेल से में पकड़ा देने रहै। हाँ। तकरा जेने देखली फेन भैया के दारू पीने है, फेन जेना दोस्ती यारी रहे तेना एकदम पाछू पाछू कर। देखै छियै बड़ थुथुर है, कते मारा पीटी भेलै, जेल जाली सब भऽ गेलै, जेल में पैसा दैते दैते हम थाकि गेली। पूरा गांव के लोग देखलक कि 1 साल 1.5 साल पहिने के जेल में रखने छलै। देखली ना कोन दशा रहे जेल में, आ एखन फेरू आई सट्टम सट्टा है, ओ अभी तक ओकरा हम टाइट करै छियै। से देखबे ना अभी तो बाते छोड़ दियो। कते देखली अहाँ ये? ई रोड पर देखली घूमे छल ग, पी के खूम एकदम एहने बात सब कहै छलै, कते पैसा लेबे कते देबे तेहन कहि के बात कर। उहे गेला पर त ई दशा भऽ गेलै, देखी नै छियै। तोरा तू देखियो त आबै ही आई ओकरा टाइट कर छी, उहे रहती घर में कि हम ही रहबे घर में? अहाँ टाइट करू, समझाओ ओकरा बढ़िया से। कोर फुटा के त निर्लज के लाजे शर्म नहीं लगी है जे ओते पर कह देलका तैयो ओकर पछाड़ी जे छूटे ही ओकरा। लू हम जाइ छी आ त समझाइ बढ़िया से। केतनो जे समझाबै छी दारू के लत लागल कि कथी लागल समझ में नहीं आब, आबू ना कने देखबै छी ओकरा। निर्लज के त साफे लाजे शर्म नहीं कोनो गत्तर में, सटल सटम होत रहते आ फेर जे है से हड़प लेतै, जनी है जे उहे हमरा सब चीज गाँव में के नहीं जनी है। काहे हमर भाई भाई नहीं हो सके की? आ ने कन्या ठीक कर छी हम अखने। अरे कर जी, अभी तो खाना नहीं बनेलिए। कोर फुटा निर्लज लाज शर्म हो कोनो गत्तर में? काहे करबे दर्द? आय फेर ओकरा दिले जे दारू पी के आ हितैषी जे जोरा गेले गा, आ ओते जमीन हड़प लेलो, जेल में 1 साल पड़ल छल त के काम आबै छल? चुप, मैं गरम कर दो। हम माथा गरम कर हम पूछि जो ओकरा दिले फेर के गेले यहाँ? हम मर छी त जाबै। मर छी त अहाँ जमन हम करबै। कहीं जमन छै। ओते के जमीन गेल त कते कते से लाबी जमीन? जमीन जाते के? कहिया देतै? अब जाती ना जमीन, ओकरा जरे बात कर ले, उ खराब आदमी ना है, बुझलिए कि ना? खराब आदमी नहीं रही त जमीन कब कारी दी फिर ता करे, ओते केस दौड़ी होबे न करती, जेल के पठाइबे नहीं करती। छोड़ ना, केस तेस वाला बात छोड़, जादे जे बात में ठीक रहो तुम होगी। हम जे करे छी हमरा जूत में रह, तोरा जूत से हमने चलबो। तोरे जूत में रहते रहते त अब त चले ली, अब तक रोड पर चले लियो। आप कते आप कथि हां मुंह लगावे तू, लगबे ना। हम मुंह लगावे छी। भाग जा। जेल में जे रहिए त कथि के गेल कथि भेटो करे गेलो? हां काहे भेट कर छी क्या? आ एखन दारू के लत में फेरो आगा पछाड़ी दारू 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 करबे जो दारू बजबे तू। दारू में अथि भेज बिकायल जाइ छै तू? हां दारू बजबे तू। हम दारू बजबे नहीं, हम पूछ जेउ मरदावा हम छी कि मरदावा तू छ? मरदावा तू ही छ त कहां नीक ही अथि लै छै? जे अथि कल ओकरे पछाड़ी धोइ छै, ओकरे गारि धोइ छै। जादे नहीं बोल, बहुत चढ़ के बोले छे तू, मौगी छे त तू मौगी जा कर। हां की हम मरदावा छी त हम सब चीज डीलिंग करबै ना। हां तू डीलिंग कर छै, हम देखै नै छ जे कर छै त दारू पीन में डीलिंग कर छै, रात रात तू जमीन कर के हम हम कहीं जमीन अरे बाप चले। हां तो वही पता छे। चुप। हाँ, जाने भाई मैं तू हम ज्यादा बोले छिए। ज्यादा नहीं बोल बुझे कि ना? ज्यादा नहीं बोल वो नहीं रबे कथी ने हम ज्यादा बोलो आ आ तू ही रबे घर में की हम ही रबे घर सुनै में? छी तो बोले हम सुनै छी हम सुन माथा ना। गरम हो जाओ। माथा तोरा ओहने गरम है कर फुटा के ला शरम कोनो गातल है कि नहीं है कि कि जाने गेलिए? खाना नहीं बनते बक। काहे नहीं खाना बनते? तोरा नहीं खाए के मुंह त हमरो नहीं है। खाना नहीं फक खाए खाना ना बन खाना खाना नहीं? बन फक। देखी फक। एक कर फुटा कथी छ तू आय मर्दावा के? देखबे त। जा छिपालो न तू पटका छ। देख से मुंह फोड़ देबो बाप मुंह लगा दो। जेहनो बाप मतार रहता थी करे तेहने न रहबे फक। कमाई गई। फक चल निकल घर जा। कैला निकली रे? जा मनो दिशा कर निकल। कैला तोरे बाप के नहीं है? आय बाप के बाद बाप तो मर गेलो टील में चल गेलो। जा देखी बड़ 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 के मारियो दीवार में सार के मारियो। छोड़ छोड़ ले छोड़ ले भले कोर फुटाई दे सके। ए खोला रे कोर फुटा गोरे कोर खोला। फुटी दे तू चिली फड़ी। खोला। खोला खो खो तू खो देखी छी तोरा के बचाबै छौ तोरा गर्दा निकालो खो। हमरा गर्दा से लिखल कि तोरा लिखल से तू नहीं जानी छै आंख में रतौनी बीमारी धैले कोर फुटा है देखे ने केना चुल्ही फोड़ देलकै कोर फुटा के गोर में करी फुटा चले निर्लज जाके कि कथी जेने से त हम ओकरा करबी देखाबै छी ओकरा चुल्ही जेने फोड़ल के तेहने।